नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। एखन हमसभ देखब मनबोधकृत कृष्णजन्म महाकाव्यक वैशिष्ट्य। कृष्णजन्म महाकाव्य यू सी नेटके सिलेबसमे सेहो अछि, सङ्गे पी जी के सिलेबसमे सेहो सम्मिलित कयल गेल अछि, तेँ बहुत महत्वपूर्ण अछि। एहिके पूरा अवश्य देखी। एखन हम सब देखब कृष्णजन्म महाकाव्य कतेक अध्यायमे लिखल गेल अछि, एकर सम्पादक के छलाह, एहिमे किछु महत्वपूर्ण पद सभके सेहो व्याख्या करब। तऽ कृष्णजन्म महाकाव्य 18म शताब्दीमे मनबोध द्वारा लिखल गेल अछि आ एकरा हमसभ आधुनिक मैथिली साहित्यक प्रारम्भिक कालक साहित्य कहि सकै छी। कृष्णजन्म महाकाव्य अपन विषय वस्तु, वर्णन शैली, भाषाक प्रयोग, छन्दक प्रयोग, लोकोक्ति मुहावरा प्रयोग, सङ्गे मिथिलाक पाबनि तिहार, संस्कृति, सोहर, भदवा आदिक चर्चा कऽ के महाकाव्यक श्रेष्ठसँ नीक महाकाव्य मानल जाइत अछि। मुदा कतेको समालोचक एकरा शैलीगत अनियमितताक कारणे महाकाव्यक श्रेणीमे नहि रखने छथि, मुदा ई एकटा महाकाव्योसँ श्रेष्ठ रचना बुझा रहल अछि। ई 18म शताब्दीमे कुल 18 अध्यायमे बाँटिके मनबोध द्वारा लिखल गेल अछि। एहि महाकाव्यक सम्पादक सुरेन्द्र झा सुमन आ भूमिका लिखने छथि आचार्य रमानाथ झा। एहि महाकाव्यमे 18 अध्यायमे सँ 110 अध्याय धरिके विषय वस्तु जे अछि श्रीमद् भागवतक दशम स्कन्धक घटनापर आधारित अछि आ सङ्गे 11 सँ 18 अध्याय धरिके घटना हरिवंशक विष्णु पर्वक आधारपर अछि। तेँ एहिके मानल गेल अछि जे 1 से 10 तकके अध्याय जे अछि मनबोध द्वारा लिखल गेल अछि। एहिके आगाँके अध्याय जे अछि 11 से 18 धरिके अध्याय जे कोनो आन कवि द्वारा लिखि कऽ ओहिमे जोड़ल गेल अछि। एहि महाकाव्यके मनबोध मात्र एक छन्द चौपाइमे सम्पूर्ण महाकाव्यके रचना कयने छथि, सङ्गे एहिमे तद्भव शब्दक प्रयोग कयने छथि। कृष्ण जन्मके कृष्ण भगवानके एहिसँ पहिले सब श्रृंगार रसके रूपमे प्रयोग कयने छथि जतेक कवि छलाह, मुदा मनबोध जे छथि हुनका भक्ति रसमे सङ्गे हुनक बाल लीलाके देखाके बात्सल रसक सेहो ओ अपन एहिमे चमत्कृत प्रयोग कयने छथि। कृष्णजन्म महाकाव्यक प्रथम अध्यायमे कवि गिरिवर कुमर अर्थात पार्वतीके वन्दनासँ प्रारम्भ करै छथि, जाहिमे ओ लिखै छथि: प्रणवो गिरिवर कुमर चरण, जे बल कवि सब त्रिभुवन बरन, हमहूँ कयल अछि मन बड़ गोट, कृष्ण जन परिणय नहि छोट, कोन परि होइत तकर निर्वाह, एखन लगै अछि अगम अथाह, होइत कदाचित हो पुन नीक, नहि हो तकरो शंका थीक, तेँ डर पुन पुन मंगल करी, हरिपद कमल हृदय हम धरी। एहि तरहे ओ पार्वतीके वन्दना कयने छथि, अपन महाकाव्यके प्रारम्भ कयने छथि। एहिमे विषय वस्तु अछि द्वापर युगमे पृथ्वी जखन दैत्य सभक उत्पातसँ व्याकुल भऽ गेली तखन ओ सुरपुर जाइ छथि, मुदा सुरपुरमे हुनक मनोकामनाके पूर्ति नहि होइ छनि तऽ ओ ब्रह्मलोक जाइ छथि। ब्रह्मलोकमे हुनक जे मनोरथ रहै छनि जे पूर्ण नहि होइ छनि तऽ सब ब्रह्मा सबके सङ्ग मिलके ओ भगवान विष्णु लग जाइ छथि आ भगवान विष्णुसँ प्रार्थना कऽ के ओ अपन सब पृथ्वीपर जे होइत रहल छल उत्पात से सबके बतबै छथिन। तऽ भगवान विष्णु लग कहै छथि धरती माता से अछि नाथ अनाथक सारङ्ग पानी, शरण दे शरणागत जानी, जे अपने अनाथक नाथ छी, सारङ्ग पानी छी अर्थात विष्णु छी, अपने हमरा जे अछि अपन शरणमे राखि लिअ आ हमरा अपना शरणमे शरण दी। तकर बाद भगवान विष्णु हुनका आश्वासन दै छनि जे हम अवश्य अहाँके भार हरब आ ओ कहै छथि जे धरनी किछु दिन धैर्य धरब, हम अवतरप भार सब हरब, मथुरा बसैत देवकी वासुदेव, तनिका भवन जन्म हम लेब, जे हम अवश्य अवतार लेब धरतीपर आ कठाम अवतार लेब तऽ धर कहै छथि जे मथुरामे जे देवकी वासुदेव बसता हुनका घरमे हम जन्म लेब। ताहिके बाद ओ असगरे नहि एता, हुनका सङ्ग सङ्ग आओर कोनो देवता सब एता, से के सब छथि, कोन रूपमे अबै छथि से सब देखू। कहने छथि जे इन्द्र अंश अर्जुन अवतार, भीमसेन भेल पवन कुमार, धर्म युधिष्ठिर का बुझि लेब, अश्विनीक अंश नकुल सहदेव, जाहिमे इन्द्र भगवान जे छथि अर्जुनके रूपमे अवतरित होइ छथि, पवन कुमार अर्थात बजरङ्गबली भीमके रूपमे अवतरित होइ छथि आ युधिष्ठिरके रूपमे युधिष्ठिर साक्षात छथि धर्मके अवतार आ हुनक बाद अश्विनीके अवतार जे छथि नकुल आ सहदेव लऽ कऽ अबै छथि। एहि तरहे भगवान विष्णुके मदद करै लए सेहो आन आन देवता सब अबै छथि। भगवान विष्णु ओहि तरहे सब प्लान बनबै छथि। ओ कहै छथि जे देवकी आ वासुदेव जीसँ जे 6टा बालक जन्म हैत से दानवके बालकके लाओल जायत आ एकरा जे 6टा सब दानव सब अवतार कर अथी मारि देत, संहार करत। एहिके बाद जे अछि सातम बालकके रूपमे जे आओत हलधर बलरामके अवतार होइ छनि आ ओ जे छै सातम शङ्ख रखित कऽ लेब देवकीसँ रोहिणी का देव पुरुष पुरातन परम उदार ओहो हमही हलधर अवतार। भगवान विष्णु कहै छथि जे ओहो जे छै हमही छी एहि हलधरके रूपमे अवतार लेने छी। सातम जे रहै छथि जे देवकीसँ कोखसँ लऽ के रोहिणीके कोखमे दऽ अबै छनि आ ओ बलरामके रूपमे अवतार लै छथि। आ विष्णु भगवानके ई सब प्लान नारद सुनि लैत अछि आ नारद आबिके पुनः कंसके कहैत अछि जे तोहर बहिन देवकी तोहर काल अछि एकर बाद जे आठम बालक उत्पन्न हैत से तोरा संहार करतौ। ताहिमे ओ कहै छथि देवकी का जे आठम बाल से होइत कंस तोहर जीवकाल सुमिरह कंस आकाशक बानी से दी लग तोहि पहुँचल आनी। नारदसँ ई बात सुनिते कंस जे अछि खिसिया जाइत अछि आ अपना बहिनके संहार करैके लेल ओ जाइ छथि तऽ हुनक बहिन देवकी जे छथि हुनकासँ प्रार्थना करै छथि जे अहाँ हमरा संहार नहि करू, मारू नहि, भले हमरा बन्दी बनाकऽ राखि लिअ, हमरा द्वारा जतेक बालक उत्पन्न हैत सभके अहाँके सौंपि देल जायत, अहाँ एहिके मारि दी या जे करी। तऽ रावण इएह कंस इएह करै छथि, अपना बहिनके कारागारमे राखि दै छथि आ ओ हुनका द्वारा जतेक बालक उत्पन्न होइत अछि सभके ओ मारैत जाइत अछि। अन्तमे सातम जे होइत अछि जखन रोहिणीके कोखमे दऽ अबै छथि तऽ कहै छथि जे डरसँ गर्भपात भऽ गेलै बाचके बच्चाके। एहिके बाद जे अछि आठम बालक होइत अछि तऽ आठम बालक जे अछि एहिके फेर पुनः बदलि लेल जाइत अछि केनाके ताहिके सम्बन्धमे ओ कहने छथि मनबोध जी से सुनू। जाहि बेर जन्म महाप्रभु लेल तखन अन्हार एहन गोट भेल सुइ लऽ भेदी गाँथी ताग हाथ छुबी तऽ हाथी लाग गरजि सघन घन बरसै बारी तैँ फनिपति फन देलनि पसारी। जखन भगवान कृष्णके जन्म होइ छनि ओ साक्षात विष्णु रूपमे रहै छथि। हुनका चारू हाथमे एगो हाथमे चक्र, एगोमे गदा, एगोमे शङ्ख, एगोमे कमल फूल रहै छनि। तऽ ओ देवकीके रिक्वेस्ट पर आग्रह पर ओ पुनः अपन बाल रूप धारण करै छथि आओर हुनका जे अछि वासुदेव मथुरा लऽ जाके नन्द भगवानके पुत्रीसँ बदलि लबै छथि। तखुनके वर्णन अछि जे एहन अन्हार भऽ जाइत अछि, एहन समय भऽ जाइत अछि जे जतेक दरबान सब रहैत अछि सबके नींद आबि जाइ छै, सब पड़ि रहै छथि आ वासुदेव जे छथि चुपकेसँ लऽ के कृष्णके मथुरा लेल विदा भऽ जाइ छथि आ ओहिठामसँ बदलिके लाबि अबै छथि। ताहिठामके ओ फेर नागके वर्णन कयने छथि जे बारिश होइ छथि घनघोर, यमुना नदीके पार करै छथि, एहि सबके वर्णन कयने छथि। कृष्ण जन्मक मथुरामे कतेक प्रसन्नता अछि जे मनबोध जी लिखने छथि अपना पदमे केओ घर आङ्गन केओ दुआरी कई ठाम डोमकछ नाचे गोआरी सोहर गाव भाव बेकताब नचैत जाइत पुनि नचैत आबि। मथुरामे जे अछि कृष्णके जन्मपर डोमकछ भऽ रहल अछि, सोहर गाबि रहल अछि, सभ जे आङ्गन दुआरिपर आबि रहल जाइ छथि से सभ निश्चिते प्रसन्नतासँ जा रहल छथि आबि रहल छथि। ताहि तरहे ओ प्रसन्नताके व्यक्त कयने छथि। एम्हर दोसर दिस कंसके भान होइ छनि जे आठम बालक जन्म लेलक आ कंस भेजै छथि कारागारमे अपना आदमीके बालकके मारैके लेल। तऽ ओ बालक आकाशवाणी भऽ जाइ छथि आ हुनका कहै छनि जे तोरा मारैवला मथुरामे जन्म लऽ चुकल अछि। तऽ कंस तुरन्त बैठार करैत अछि, एहिमे पूतना नारीके बतबैत बजबैत अछि, एकरा आदेश दैत अछि जे कृष्णाष्टमीके दिन जतेक बालक जन्म लेने छै मथुरामे सबके मारि दैके लेल। तऽ ओ कहै छथि पूतनाके कंस जे धऽ कहू पटकब पाथर लाय देखब सम्हार उड़ि नहि जाय जे बालक होथि बड़ पकठोस अरवैध तिनक ममोरब ठोस। पूतना तऽ फेर मथुरा जाइत अछि आ जसोमतीके कोरामे सुतल रहैत अछि बच्चा आ जसोमती सेहो नींद आबि जाइ छथि। तऽ ओहि बच्चाके लऽ के ओ अपन विषैला दूध पीबैके लेल लऽ लैत अछि आ जखन भगवान कृष्ण हुनक दूध पीबैत पीबैत हुनक खून सेहो पीबऽ लगै छथि तऽ ओ अर्राके गिरैत अछि। जहिना गिरै छै जे तारक गाछ जे काटल रहैत अछि ओ गिरैत अछि, तहिना एहिमे कवि कहने छथि, अरतनाद बहुत बर्राय कटला तरु जकाँ खसु अराय, सबो देखल आबि जे छल जागल तारक तरु जन लवनी लागल। एहि समयमे एहने दृश्य लागि रहल छल जेना तारक गाछमे लवनी बान्हल रहैत अछि। एहन तारका छलै विशाल, एहिपर भगवान कृष्ण छोट छिन बाल अवस्थामे जहिना लागि रहल छल जेना कोनो बड़का तारके गाछपर पासीसँ तारी निकालैके लेल लवनी बन्हने रहैत अछि। आब किछु वर्ष बीतैत अछि, कृष्ण भगवान गुड़कऽ लगै छथि। तऽ जखने बालक सब गुड़कऽ लगैत अछि तऽ कतेक परेशान करैत अछि, ताहिके चर्चा करैत कवि लिखने छथि। देखब एकदम साक्षात दृश्य लागत जे हँ सही व्याख्या भऽ रहल अछि, एखन दृश्य चलि रहल अछि सामने, जाहिमे कहने छथि, कतौक दिवस जखन बीत गेल हरे पुण्य हथगर गोरगर भेल, से कोन ठाम जतऽ नहि जाइत कए बेर अङ्गनो सह बहराइत, द्वार ऊपरसँ धरि धरि आनी हरखैत हँसैत जसोमति रानी, कए बेर आगि हाथसँ छीनू कए बेर पकला तकला बीनू, कए बेर साँप धरै पुनि जाइत कए बेर चून दधि बुझि खाइत। एहि पदमे मनबोध जी भगवान कृष्णक बाल लीलाक वर्णन कयने छथि, जाहिमे बाल लीलामे बालावस्थामे बालक सब कतेक चञ्चल होइत अछि, कतेक बदमाशी करैत अछि, की सब करैत अछि सबटा। एक दिन जसोमति तङ्ग आबिके कृष्ण भगवानके ओखरिसँ रस्सीसँ बान्हि दैत अछि जे आब ओतऽसँ ओ कतहु नहि जायत, आ ओ अपना काममे लागि जाइ छथि। जखने हुनका पर से नजर हटै छनि तऽ कृष्ण भगवान ओखरिके घुसकबैत घुसकबैत अर्जुन आ कमलानाथ नामक दूटा वृक्ष रहैत अछि श्रापित, ताहिठाम जाके ओहिके ओखरिके दुनू गाछमे फँसाके उद्धार करै छथि। तखने ओहिठाम नन्दजी दौड़िकऽ अबै छथि। जसोदा देखै छथि जे ओहिठाम बालकके बन्हने छली, नहि ओखरि अछि, नहि बालक अछि, नहि रस्सी अछि, ओ कतऽ गेला? एतेक दिन पोसला एकर बेकार भऽ गेल, कोइ फेर पुनः कोनो राक्षस उक्षस लऽ कऽ तऽ नहि भागि गेलै? तऽ हुनक दशा जे ओहि समयमे जसोमतीके छनि ताहिमे कवि लिखने छथि, कनैत जसोमती पहुँचल जाय नेरू हरैने जेहने धेनु गाय। मानि लिअ जे कोनो धेनु गायके नेरू हरा जायत तहिना ओ विचलित रहैत अछि, तहिना जसोमती ओहिठाम विचलित अछि। फेरो दौड़िके दरवाजापर जाइ छथि तऽ देखै छथि जे ओ गाछ गिरल अछि, ताहिठाम ओ कृष्ण भगवान छथि आ एहि गाछके उद्धार करबाक लेल हुनका दामोदरके पदवी ओहिठाम प्राप्त होइ छनि कृष्ण भगवानके। आओर जसोमती पुनः हुनका अपना आँचरमे झाँपिके आङ्गन लबै छथि। ताहिमे कवि वर्णन कयने छथि, आँचल झाँपि भवन लऽ गेली नयन बरस जलधर तह भेली, आनन चुम्ब पयोधर धैल सब सखी मिल मंगल कैल। आ ओ बचि गेला ताहि दुआरे सब सखी सब मिलके मंगल गबै छथि, प्रसन्न रहै छथि। आ जखन कृष्ण भगवान 7 वर्षके भऽ जाइ छथि तऽ नन्दजी हुनका चरवाहिक भार सौंपै छनि आओर अपन भाय जे रहै छनि हुनकर बलराम आओर कृष्ण भगवान दुनू कोइ मिलके वृन्दावनमे गाय चरबै लए जाइ छथि। ओहि समय अनेक प्रकारके लीला सब करै छथि जाहिसँ सबके बुझा जाइ छथि जे कोनो साधारण आदमी नहि छथि। जेना कालिय दमन करै छथि, गोवर्धन लीला देखबै छथि, अक्रूरके वध करै छथि। एहि तरहे ओ विभिन्न तरहके अपन लीला सब करै छथि, जाहिमे जखन ओ काली दमन करैके लेल यमुना नदीमे पहुँचैत अछि तऽ किछु देर ओ साँपसँ लड़ैत रहै छथि आ साँपके मारैत अछि जे खून यमुना नदीमे बाहर अबैत अछि, तऽ ओहिसँ सब घबरा जाइत अछि। एहिठामके जे मनबोध जी पद लिखने छथि से देखू एना अछि, दिन मनि बिनु दिन शशि बिनु राति हरे बिनु ब्रज तीनू एक भाँति। जे जहिना दिनके बिना सूर्यके कोन सूर्यके बिना दिनके महत्व नहि अछि, रातिके जे अछि शशिके बिना कोनो महत्व नहि अछि, तहिना भगवान कृष्णके बिना एहि ब्रजके कोनो महत्व नहि अछि। तीनू एके समान बुझि रहल अछि। एक दिन कंस जे अछि भगवान कृष्णके वध करैके प्रयोजनसँ मल्लयुद्ध रखै छथि। एहि मल्लयुद्धमे कृष्णके बजाओल जाइत अछि। जखने ओ अबै छथि तऽ हुनका पर एकटा पितायल हाथीके छोड़ि देल जाइत अछि। तऽ कृष्ण भगवान पितायल हाथीके वध करैत अछि। वध केलाके उपरान्त कंस लग पहुँचैत अछि। कृष्णके सेहो मल्लयुद्धमे पराजित कऽ के एकरा वध करैत अछि। एकर परिजन पुरजन जतेक रहैत अछि तकरो वध करैत ओहिके विषय वस्तु एहिना निर्माण कयल गेल अछि। दसम स्कन्ध धरि लगभग इएह वस्तु अछि। एहिके बाद 11मसँ लऽ के अठारहम अध्याय धरिके जे अछि जे हरिवंश विष्णु पर्वक आधार पर देल गेल अछि। ताहिके आगाँ विषय वस्तु अछि हरिवंशक विष्णु पर्वक आधार पर अछि। लगभग 10 अध्याय धरि जे अछि कृष्ण जन्मसँ लऽ के कंस वध तकके घटनाके वर्णन अछि। तखन हमसभ देखलहुँ कृष्णजन्म महाकाव्यके वैशिष्ट्य। कृष्णजन्म महाकाव्य एकमात्र छन्द चौपाइमे लिखल गेल अछि, तद्भव प्रयोग कयल गेल अछि। एहिमे कुल 18 अध्याय अछि, 18वीं शताब्दीमे लिखल गेल अछि। एहि महाकाव्यक सम्पादक छथि सुरेन्द्र झा सुमन एवं भूमिका लिखने छथि आचार्य रमानाथ झा। ईसभ नेट प्रश्नमे पूछल जाइत अछि। एहिके जे विभिन्न पदके जे पढ़लहुँ से पद सेहो पूछल जा सकैत अछि। कोनो पद देल रहत, कहत जे किनकर रचना अछि, ताहिके सेहो अवश्य ध्यान राखी। तऽ वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बताबी। एहिके बाद आओर महाकाव्यसँ सम्बन्धित वीडियो चाही तऽ कमेंट करी। जे नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक करी, अपना मित्र बन्धुमे सेहो शेयर करी। जे अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ आओर वीडियो सब अपनेके पहुँचैत रहत। बहुत बहुत धन्यवाद।